बाप रे, बजा लै छी, ठाढ़ करा दै छी आ कतऽ रहि जाइ छी से नहि जान। आ कहै छी जे एकटा औरतके, लड़कीके कतहु ठाढ़ भेल कोनो देख लेलक तऽ की चलि एली 1.5 घंटा पर। अहाँ कखन एलियै? कखन एलियै? 1-1.5 घंटा से तऽ छी ठाढ़ भेल। 1-1.5 घंटा? कने बैसै छी, कने उठै छी, लोक सब जाइत अबैत रहै छै एम्हर से। हँ, किया बजेलियै एतऽ? किया बजेलियै या? हम एहि दुआरे बजेली हँ जे ई सेफ जगह छै। हम जे बात अहाँके कहै लए एहिठाम बजेली हँ। देखियौ, ई मंदिर के पाछू छी भैया, मतलब भैंसुर ही हमरा लगतन, लेकिन लोग जे देखतै तऽ कहतै ने। ई तऽ नहि छै कि रिश्तामे ही हमर देवर लगथिन, गाँवके हमर भैंसुर छथिन। लोग देखतै तऽ की कहतै जे भावो भैंसुर भऽ के मंदिर पाछूमे ठाढ़ भेल की करै छी एते देर से? तऽ जे कहऽके छै से जल्दी कहत आ हम जायब। कहऽके छै आकि आब जे छै ने, एहि मन्दिरमे बियाह दुनू आदमी आइए कऽ लै छी, बुझलऽ? आ कऽ कऽ आ हमरा घर तू चलऽ। मंदिरमे बियाह कऽ के? हँ। सपना तपना देखै छथिन? सपना देखै छथिन? किछो से किछो बाजि दै छथिन। सपना आ नहि मंदिर के पाछूमे छी तऽ कहतै कि मंदिरमे बियाहे कऽ लेतै लोग। जतऽ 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 मंदिर के पाछूमे ततऽ ततऽ बियाहे करैत फिरतै। सोचो समझ के किछो वस्तु ने भैया। अखन भैया भैया किया कहै छह? आँय, अखन हम भैया भऽ गेलियऽ? आ जाहि दिन तू हमरा संगे प्रेम केलहक, अपना प्रेम जालमे हमरा फँसेलहक, तोरा कहला पर हम जे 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 कहलक से से हम केलिए। की कऽ लेलखिन? पहाड़ पहाड़ खसा लेलखिन हमरा पहाड़ कहऽ खसा पर। लेलियै? तोरा कारण हम अपना मौगी के छोड़ि देलियै। तऽ ओ आँय? हिनकर मर्जी रहै ने। हमर हिनका- मर्जी नहि रहै, तोहर मर्जी छलह। हमर मर्जी किया? तोरा कहला पर ई सब हम केलिए। हमरा कोनो सएह नहि यऽ जे हम ककरो कहबै जे बहके अच्छा, सएह छ? तऽ जहिया हमरासँ प्रेम केलहक तहिया नहि सएह छलह? प्रेम ककरो आँय? से भऽ जाइ छै, एकर मतलब ई नहि कि बियाहे कऽ लेतै लोक। अच्छा, प्रेम भऽ जाइ छै खाली कथी लए? देखै लए प्रेम होइ छै? हिनका जे सोचऽके छै से सोचत। हिन हमरा गाँवके भैंसुर लगै छथिन। कनि दिन लए हम बहकिए गेल रहियै तऽ एकर की मतलब हम सब दिन ओहने रहू? अपना सैके छोड़ि दियौ हम? अपना घर परिवारके सास ससुरके छोड़ि दियौ? नहि, तऽ एकर मतलब छ जे हमरा से पहिने और के छल, ओ औरो संगे छल। हँ। देख, फालतू नहीं बात से कहि दै हम छी। फालतू तू ही बाजी छह। बहकि गेल छलियै हँ तऽ हमरा से पहिलहु बहकल छलहक। देख, तोरा कहला पर हम अपना पत्नीके जे हइ से छोड़ि देलियै। आँय, ओकरा तलाकके कागज पर हम साइन कऽ देलियै आ तू हमरा कहै छह कि हम आब तोरा संगे नहि जेबै। जायके कतऽ सोच लेलखिन? हमर कनिया बनि कऽ बियाह कऽ कऽ हमरा घरमे ई बिसरि रहल छथि कि हम हिनकर भावो लगबनि गाँव घरके आ ई हमर भैंसुर छथि। जखन प्रेम लोक करै छै ने तऽ भावो आ भैंसुर नहि देखै छै। हँ, गलती ककरो से भऽ जाइ छै, बुझतुन आ कि कोनो हमरा से अपन गलती भावो आब अपन भावो भैंसुर नहि छियै तोहर हम। भावो बुझल भैंसुर ने? भावे भैंसुर होइ छै, अपन रहो चाहे पराया रहो। गाँव घर के भावो भैंसुर लगबा। तऽ देवरे भेलखिन, देवरे भऽ गेलखिन। किया चुमा चाटी करै आँय? छै तखन? फेर कहथिन फालतू नहि बाजत। भैंसुर नहि छलियै? फेर फालतू नहि आँय? बाजत से कहि दै छियै। चिपैक चिपैक के हमरा संगे जे छै ए, बड़का ई ती कहै छै मटका करै ना, छलऽ तखन नहि छलियै। 14 साल के लौंडा छथ ने जे मटका करै छलियै, दू बेर भेट की बाप कऽ रे लेलियै। बा। नहि करै आँय? छी। ओहि समय में लौंडा, ओहि समय लौंडा वाला छल। नहि नहि करै छी। फालतू नहि बाजऽ से कहि दै छी। फालतू नहि बाजा। देख, तामस पीत में तूहू बाजि देला, हमहूँ बाजि देलियै, लेकिन चल मंदिर में बियाह कऽ लै हम छियै। किया मंदिर में जाउ शादी करऽ लए, बियाह करऽ लए? हँ, औरतके एके बेर बियाह होइ छै। हमर बियाह भऽ गेल छै हमरा सैं से। हमरा छोड़ि कऽ दोसरो के संगे अथी करऽ के विचार छ? आब आँय? आगा के पाछा के हिनका ला सोचै छथि? हँ, जे जे बात करल से बात आ करत तू ने। जे कहबा के मानि जेबह? हँ। की जबरदस्ती? तोरा कारण सब कुछ हम बर्बाद कऽ जबरदस्ती लेली। बियाह आब करतन हमरा से? आँय? तऽ करबह हम नहि कहले रहियै जबरदस्ती? ना ना, ई बुढ़बा मर्दावा छथि, हिनको कोनो दूध पीता बच्चा नहि छथि, दूध पिलाई लेके घूमै छथि, जे हिनका कहलियनि जे मौगी के छोड़ि दी तऽ मौगी के ए, छोड़ि तऽ देली। के कहलकै? आँय? के कहलकै? नहि कहल। हैं? हम की तनी तू ही ने कहलह। हम क्या कहबै आ ककरो? कि एकटा मौगी छेबे करै तऽ हमरा कतऽ रखथिन? हैं? तऽ छोड़े ला हम कहले रहियै। तऽ छोड़े ला नहि करै छलह? कहै छै ई कह, ई कहते ने कि अपने बूढ़ भऽ गेलनि तऽ मौगियो बुढ़िया ठौआ ठौआ भऽ गेलनि तऽ ओकरा छोड़ि देलखिन, तऽ कहै छै छलिया सुपारी बुढ़िया खाइके औकात नहि रखल। अगुओ छलै तऽ हमर कनिया छलै हँ। ए तऽ जाथि। हँ। कहै छी कनिया छलिया। देखऽ। एहन बड़ छथिन। जे भेला से भऽ गेला, बुझल ने? हँ, हम आइ पूरा विचार कऽ कऽ आयल छलियै हँ जे हम तोरा सारा दिलके बात बता देबह कि आइए हम तोरा संगे बियाह कऽ कऽ आ तोरा हम घर लऽ जेबह। तऽ एहि एहन हमरा बजेलखिन हँ, तखने भैया हमहूँ सोच लेलियै कि भैया फेर भैया भैया कहिया, फेर भैया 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 कहिया। तऽ हिनका सैया कहै छियै। दू बेर चारि चुम्मा बेर भेंट चाटी की करऽ मे करबै? भइए नहि फेर छलियै कहि दै ने। छियै मुँह समार के बाद हाँ। मुँह में मुत देबै बुझबो नहि करबै जे यानी भैंसुर 2 छै। सालसँ हमरा संगे तू खेलै छलहक हँ बड़का जे- खेलौना बुढ़बा खेलौना बुढ़वा खेल वही बुढ़वा खेलौना लगा 2 साल छल ना बुढ़बा खेलौना लगा आँय? खेलै छलियै हमरा से वही भगवान बुढ़वा अपने वाला देने। खेलौना लगा 2 साल तक जे छहलवा छै साँय देने यऽ। छहरवा हम- साँय देने हम छह। बकतुती नहि जानै आँय? छी नहि कहै छी हमरा चलते किदन बहू के छोड़ देलकै हमरा चलते पुतोह के छोड़ देलकै चल मंदिर में ए मंदिर में चलल, जाउ साली। मंदिर। फेर कहि दै छियै हमरा हमरा संगे ओना नहि करत हम कहऽ आयल छलियै शादी करै छी किदन की बुझै छै घर वाला के पता नहीं चलता हँ। सारा चीज तोरा घर वाला के हम बतेबह ओ सारा चीज तोरा घर वाला के हम जाथुन बतेबह न। आ ओ तऽ बुझलह? हम मुकरि जेबै तऽ की होतै आ एकटा बात हमेशा याद रख हँ की मर्दबा जखन बुझि लै छै जे हमर मौगी चरित्रहीन अछि हँ तऽ ओकरा नहि रखै छै ओ, तऽ तकरा हम बाद दौड़ैत दौड़ैत ना हाँ। सोचलहुँ चलि अबै हिनका कोरा में बैस जाउ। हँ तऽ बैसै पड़तऽ नहि कहै बैस छी। बैसऽ की पड़तऽ ए, आब एहिसँ बेसी नहि कहबै जे की की करऽ पड़तऽ तोरा नहि कहै छी न तोरा गाँव में तेल लगाबऽ पड़तै भैंसुर के ए ओते लूर नहि सिखैये हमरा एखन भैंसुर हिनकर भऽ गेलियनि भैंसुर बियाह कर कन्हा पर हाथ दऽ दऽ कऽ नचै छलखिन आ तखन भैंसुर नहि छलियनि तखन सैं भऽ गेल छलियनि बाप रे बाप बड़का सैं नहि कहै छी हमरा सैं छी जे हमरा बुढ़वा सैं रहतै भैंसुर भऽ के तिरिया चरित्र दैबो नहि जाने न आ बुढ़वा चरित्र तऽ दैबो जाने बुढ़वा के चरित्र तऽ दैब की दुनिया जाने हम आयल छलहुँ तोरा लग हम आयल छलियौ लाज तऽ तोरा आँय? होय के चाही जे बुढ़िया मौगी तोरा घर में छौ अपन तऽ तू दोसर ओकरा छोड़ के दोसर पर लाइन मारऽ लगले लाज- लाज तऽ तोरा होय के चाही जे बेटा पुतोह नहीं, रहौ तोरा घर में। नहीं। पोता पोती के हमरा खिलाबै तऽ लाज मर होय- गेलै कुछो तोरा- तोरा लाज नहि हमरा होय के कथी के चाही। लाज? कथी के आँय? लाज? हाँ? सएह छी ससुर छी सास छी सब छी कि आँय? घर वाला के छोड़ कऽ ओहो आ जुआन। बुढ़वा संगे जे छै से नहि कह सब कर्म करबै फेर कहि दै छी सब कर्म आइ के करबै बाद हमरा से मिलऽ के कोशिश नहि करिया से कहि दै छी।